धनुषा के धनुषा धाम में एक महिला के मृत्यु भेल विषय में जांच कर नैहर पक्ष मांग कयने छै। धनुषा धाम नगरपालिका वार्ड नंबर 8 किसानपुर के 21 वर्षक चंद्रकला देवी शाह के हत्या भेल दावी करैत नैहर पक्ष जांच कर मांग कयने छै। चंद्रकला के बृहस्पति दिन राति शंकास्पद मृत्यु भेल छल। हुनक शव पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम में राखल गेल छै। श्रीमान सहित ससुरारि पक्ष चंद्रकला के हत्या केने मृतकक में मीना देवी शाह आरोप लगौलनि अछि। केकरा पर शंका जा रहल है अहाँके? हमरा बेटी के हमर जे वह दुश्मन मारने है। के हमर दुश्मन? जमाइए मारि देलकै, हमरा कोई नहीं मारने है, उहे मारने है। खाली जमाई मात्र है? हाँ, तो मतलब ओकर मताइरो मारने है, मताइरो मारने है, ओकर बापो मारने है। सब कथी के खाए पिए के सबके दुख दै छल ग। आ कहै छलियै तऽ कहै छलियै गे माय, हम कहै छलियै हम कहै छियौ तऽ कहै छलियै नहि कही, नहि कही। एहिसँ पहिने सेहो जमाय बेटी के हत्या के प्रयास केने हुनक आरोप अछि। 20 लाख खर्च कऽ के बेटी के विवाह कयला 1 बरस सेहो नहि बीतैत जमाय आओर 2 लाख रुपया मांगैत आयल हुनक कथन अछि। किसानपुर बियाह कयने छियै, अगहनमे हम बियाह केलियै 20 लाख रुपया लगा कऽ, अखन तक 1 साल नहि भेल ग। ओहि दिना 2 लाख रुपया मंगलकै, हमरा कहलकै जे हम अहाँके अहाँके बेटा हम नहि छी। हम कहलियै छी की, तऽ हमरा ढौआ 2-2 लाख रुपया। हम कहलियै कतऽसँ हम दू, हम काल्हि बेटीके बियाह कैली, एको गो पाइ हम कर्जा नहि सधल हबऽ, पचपैसियो नहि, पचपैसियो नहि हम देने छी। विवाह ओहिसँ पहिने हमरा हमर बौआ कहलकै से हमरा गे माय मम्मी बोलो हमरा 2 बेर कंठ दबा कऽ बोल कंठ दबै हबऽ। तऽ हमर बौआ गेलै, हमर बचबा बेटा गेलै 2 बेर, 1 बेर गेलै एगो आदमीके लऽ कऽ ओकरा समझाबऽ गेलै। गहना गुड़िया सब एक बेर रहै छीन लेने, छीनैत रहै तऽ हमरा तऽ गेल रहै 2 कोइके लऽ कऽ, हम 2 कोइके लऽ कऽ गेलै। एम्हर मृतक चंद्रकला के श्रीमान 24 वर्षक जीवछ शाह अपना श्रीमती के हत्या नहि केने दावी करैत फंसाबऽ खोजल गेल बतौलनि अछि। ओ चंद्रकला 2 दिन से बीमार पड़ल आ खोंखी लागैत आयल बतौलनि। हम अपना घरवाली से हम कुछो नहीं केने छियै, हमरा झूठे के फंसबे। हम राति में हम खैलियै, अपना घरवाली के हम कहलियै हम जाइ छी हम सुतऽ, हमर घरवाली आर खाइते रहि गेलै। हम सुतऽ चलि एलियै, हमरा मायके जँतलकै आ कभी नहि ओ आर सुतऽ एलै रूम नहि कभी ढुकलै, से हमरा थाह नहि भेल। कथी होइ छलै से एक बेर एना भऽ गेलै? भेल छलै कुछो नहि, उएह मोन खराब छलै आ उएह कब खोँखी उखी लगै छलै। कते दिन पहिने? ओ काल्हि परसू 2 दिन मात्रे ओना होइ छै। ओ अपना 2 लाख रुपया विदेश जेबाक लेल मांगने मुदा ससुरारि पक्ष पैसा नहि अछि कहि कऽ कहने सेहो बतौलनि। जाय लए ओकरा मात्र पुछलियै हम अपना परिवारके से अहाँ पुछली पापा ला अबऽ ढौआ कि नहि अबऽ, तऽ ओ हमर साउस कहलक से नहि अबै ढौआ, हमरा बियाह कर्जा बहुत हबऽ से हमरा लगे नहि अबै, हम कहलियै छोड़ि दियौ। ई हम मात्र हम कहने छी ढौआ ओकरासँ हम एको रुपैआ नहि मङ्गने छी दहेज। एहि बीच चंद्रकला के नैहर पक्ष हत्या भेल दावी करैत प्रहरी कार्यालय में निवेदन देने अछि। प्रहरी पोस्टमार्टम के रिपोर्ट अयला बाद और अनुसंधान आगा बढ़ेबाक जनौलक अछि। मिथिला बिहारी नगरपालिका वार्ड नंबर 2 पुरनदाहा नैहर रहल चंद्रकला के बीतल अगहन 20 गते जीवछ शाह संग बियाह भेल छल।